प्रणाम सब गोटेके, जय मिथिला। तऽ देखियौ कथी छै ई, चिन्ह गेल हेबै मिथिलावासी, ई मालदह आमके अम्मट छै। देखियौ, पिछला बेर हम नहि गेल रहियै, हमर मतलब हम चारि भाय बहिन छियै, तऽ सब गेल रहथिन, हमर दुनू भाइजियो भाभी सब। फेर हमर बहिन नहि गेल रहै, तऽ हमर बहिनोइ गेल रहथिन अपन गाम तमोरिया, तऽ हमरा ओतऽ गेलखिन तऽ माँ हुनको पैक कऽ कऽ मालदह आम देने रहनि। तऽ हमरा मालदह आम कनि नीक लगैए बेसी, तऽ हमर माँके हमरा लग नहि एलै, तऽ छोटकी बेटी छियै, तऽ देखियौ हमरा लए की बना देने छलैए। हमरा अम्मट बड्ड नीक लगैए, तऽ अपने तऽ नहि बनबै छै, बनबेने छलैए हमरा लए मालदहे आमके। देखियौ, एकरा हम साल भरिसँ खा रहल छी कनि कनि। हम घोरि कऽ नहि खाइ छियै, लेकिन सुतै बेरमे कनि खा लै छियै। की कहू, पाकल आमेके एकदम स्वाद छै ओहने मालदहके। किनका सबके नीक लगैए अम्मट? देखियौ, मायक सनेशमे इहो एकटा सनेश छलैए जे देखेनाइ हम बिसरि गेल छलहुँ हेँ। तऽ माय एहने होइ छथिन से देखियौ, सभ सन्तानके बराबर लोक मानै छै। देखै छियै, हम नहि गेलियै तऽ हमरा लए ई बना कऽ भेज देलकै। जय मिथिला। तऽ किनकर सबके माँ एहन छथि? सबके हेती लगभग। हमर तऽ की कहू अहाँके, जतेक बड़ाइ करब बहुते कम छै। जय मिथिला।